विद्यालय निरीक्षण के क्रम में एखन हम सब आयल छी प्राथमिक विद्यालय बीबी गांव डरहार में। बिहार के मिथिला के जे शिक्षा व्यवस्था छै ओकर एकटा ताजा वानगी अहाँके एतऽ देखऽ के भेट सकैए। ई प्राथमिक विद्यालय छै और 1 से लऽ के 5 तक एतऽ क्लास चलै छै और मुख्य सड़क डरहार गाँव में मुख्य सड़क के बगल में ई विद्यालय छै। विद्यालय के जखन देखलियै तऽ बड़ा खुशी भेल जे एतेक संख्या में छात्र और छात्रा के उपस्थिति छै। जे मास्टर सब छथि ओ सब पढ़ाबै में लागल छथि, लेकिन दुर्भाग्य ई छै कि जे लोक एहि चीज के दम्भ भरै छथिन जे शिक्षा में एहन परिवर्तन भऽ गेलै, ई भऽ गेलै, आइ बीबी गाँव डरहार के ई विद्यालय आधारभूत संरचना के लेल जे छै से कराहि रहल है, कानि रहल है। मात्र 2टा भवन एतऽ छै, मात्र एतऽ 2टा रूम छै, जे दुनू रूम जे छै से एकटा स्टोर रूम के रूप में छै जाहिमे सब चीज विद्यालय के कागजात राखल छै, और दोसर रूम जाहिमे हमर सबके विशेष अनुशंसा पर एखन मेंटेनेंस के वर्क चलि रहल है, ओहि रूम के पूरा छत गिर रहल छै। आखिर ई कोन शिक्षा व्यवस्था छै ई हमरा समझ में नहीं है। लेकिन जहिया से हम मिथिला स्टूडेंट यूनियन के माध्यम से शिक्षा समिति के अध्यक्ष बनलहुँ हैं, एकटा सपना है जे कम से कम दरभंगा जिला के तमाम स्कूल में आमूलचूल परिवर्तन होए और आवे वाला दिन में हमर ई संकल्प है कि झोपड़ी के नीचा पढ़ऽ के लेल जे बच्चा सब मजबूर छथिन हिनका छत मुहैया करायल जाय और मिथिला के दरभंगा के तमाम विद्यालय में बहुत बड़ा परिवर्तन होए, ई हमर संकल्प है। आवे वाला दिन में जखन एतऽ परिवर्तन हैत ओहो वीडियो के संग अहाँ सब संगे उपस्थित रहब। नमस्कार, सागर नवदिया, अध्यक्ष शिक्षा समिति जिला परिषद दरभंगा।